दाऊ दाऊ 10 को 10 को 10 को दाऊ, 10 को दाऊ ने। हे, 10 को। हे हे, आ दाऊ हौ। दिल्ली से एलहुँ है, दिल्ली से एलहुँ। टिकटो के पाइ बुझि जाए। दिल्ली से आयल छी। दोसर बेर भोजे बोर्ड सँ। हाँ, तऽ पाइ सधा लेब ने। बाकियो छै ने कर। हाँ। टिकटो के पाइ बड़ लगै छै। हाँ, टिकटो के पाइ बड़ लगै। सुमन भैया के एक बार और दियो। एना हम दिल्लियो में खूब भोज खाइ छी। सुमन भैया, सुमन भैया, एक बार ल लियो। है अथी तऽ हैया। इनका एक बार, इनका दियो एक बार। हाँ, पानि हैया आते छै। एगो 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 हमर बात। इनका दियो भैया, इनका से दियो एक बार, दियो एक बार। भैर बार, भैर बार कोट दियो, दियो और दियो। दियो। दियो, दियो, दियो। हे छोड़, हे सुरेश भैया। हे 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 हे। हे लियो ना। हे। हे लियो ना। हे लियो। आ, सुमन के दियो, सुमन भैया सुमन के। सुमन भाई के, सुमन। अरे ओ तऽ छै नहीं, सुमन भाई के दियो। हे, कहै छै लऽ मिथिला के भोजनाक रहेबे करतौ। अरुण भैया। ले। एगो एक पैसा। ई वीडियो लाइक भऽ जेतै। या गाय छै, हे हे हे। हे सुमन भैया, दियो ना, इनको दियो एक बार, दूटा ये दे। अब अंतिम में हम नहीं आते। कहै छै हम सब प्राण त्याग ले गेलो कि मिथिला के भोज छोड़ि देबै? से कहू, ई अमृत छै। का दियो, का का दियो, का का अपना सुन लो, ई का दियो। बात नहि छै, एक घंटा के इंतजार में दू गो भोज खा लेलियै। ई सब खेनहार छै, दियो, दियो। हट, ई सब खेनहार छै, दियो। नहि नहि, पात मोड़ लेला तहन हुनका दियौ ने एको दूगो। पात किया मोड़ला? मिथिलांचल दियौ। भोज के इएह विशेषता अछि। हाँ, सही छै। हाँ? हिनका दियौ ने, पात पात खोलियौ, पात खाइयो। खोलियौ। सब खाइयो। कहूँ वही सब बढ़िया होतो, रसगुल्ला नहीं होई, दोसर ला जे बैसल छी। चाचा के देखियौ ने। हे हे, एगो लियौ ने, एगो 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 एगो। अच्छा, नहि आ जस रहतै। संजय भैया। हाँ, हे कुटुम, हे हे बौआ हो, हे कुटुम के धाक आइबे नहीं आइबे। अरे आइबे नहीं मोटा तहा कहिया मोटा। हे एगो लियन, एगो लियन, एगो लियन, एगो लियन, एगो।